बड़ जल्दी में छ कत आँय? नहीं चलू ए, तोरा बिना सुनै छलियै कि तीर्थ यात्रा में गेल ओरिजिनल तीर्थ यात्रा तऽ आ तोरा करेब देखू अहाँ गलत आदमी के पकड़ने छी अहाँके कोनो गलतफहमी भेल यऽ हम नहि छी गलत आदमी आँय? तू हमरा कहै छियै गलत आदमी चल नहीं चल नहीं चलू नहीं, चलू नहीं हम अहाँ गलत आदमी को नहीं चलू नहीं हम नहि छी बाबा के नहीं। चलू हमरा चलू बाबा पापी दोस्त मूर्ख तू बहुत पाप कर रहल छी एगो सन्यासी के तू हाथ पात कऽ के एना जबरदस्ती करै छी तू सात सात आदमी के खून कऽ के ई पब्लिक के आँखि में धूल झोंकि सकै छी एकटा पुलिस के नहि बुझले हम नहि जेबो जाय पड़तौ तोरा और हमरा बाबा के छोड़ दियो हमर बाबा जे कुछ पहले कैले है से कैले है, अभी उ नीक है एक बेर हमरा बाबा के सुधरे के मौका दियो सर हमरा बाबा के छोड़ दियो गोर लगै छी अहाँके हमरा बाबा के छोड़ दी सर देखियौ ई एकटा बड़का मुजरिम है बुझलियै कि नहि एकरा बचाबैके कोशिश नहि करू आब एकरा छोड़तै कि नहि छोड़तै ओ अदालत फैसला करतै आ एहि बीचमे अहाँ नहि पड़ू के अहाँके छोड़ू चल, बैठ बैठ बेटी तू चिंता नहीं कर बाकी के हम नहीं करबै सुति के उठै छै जेना पेट में अगराही लागि जाइ छै पानि बुनी के समझ एकटा झरना काठी कोल्हा लग नहि छै ओकरा कथी में हाथ झरका झरका कोर फुटा के खाय ले दियै कहलियै ये गैस भरा के धऽ दियौ जे पानि बुनी में कखनो जलखै नाश्ता कऽ के देब तऽ नहि ये ये ए दोसर के घर में कथी ताक झाक करै छियै कथी भेल आँय अहाँ के भेलियै दोसर के घर हमर घर है ई ये अहाँ के दिमाग से नहीं गेलियै हम एते दिन से रहै छी तऽ हमरा नहीं था है ककर घर है नहीं है हमरा पे एना नहि शंका करू हम एहि घर के नया मलिकाइन छियै आ अहाँ के नया पड़ोसी भेली ये दैया नया पड़ोसी ये कहिया से ये दीदी अहाँ बात नहि बुझलियै एना करू ई छिट्टी नीचा धऽ दियौ आ हम अहाँके सब बात कहै छी हे हमरा ओते छुट्टी नहीं हवा हमरा जलखै बनावे के है जे कहे के है से जल्दी जल्दी कहू कनिका दुइये मिनट सुनि लू ना तऽ बाद में फेर आरो लोग सब कथी बोलू दोसर के घर में ताका झांकी करे है हाँ तऽ कहू ना जल्दी जल्दी देखियौ बात एहन है कि उ छनरपुर वाली हवा ना हाँ। से हमर ननद है तऽ ओकरा घर वाला के बीमारी छलैया क्यों ने पैसा देलकी ओकरा तऽ इलाज कराबेके लागी कहलकै भाभी हमरा पैसा दियौ आ हमर घर राखि लेब तऽ हम ओकरा पैसा देली इलाज कराबे लागी तऽ कहलकै हमरा घर राखि लिए ला तऽ तऽ हम कहै छी जे 4-5 दिन से ओ छनरपुर वाली घर में ताला कैल लागल छै ई बात छलै हाँ ये आउ ने बैठू ने बतियाउ ने आब तऽ अपना सब नया पड़ोसी भेली ने तब तऽ अहाँ हमरो भाभिए लगलियै अच्छा ठीक छै जाइ छी अभी आ फुर्सत मिलतै ना तऽ बातचीत करै लए आयब होतै कनिका देर रुकतै तऽ हमरो मोन हे हमर मालिक साहब भूख से टौआ है ओकरा नाश्ता बना के दिअ पड़तै अच्छा जाओ लेकिन आइ बतियाए लागी होतै बढ़िया भेली पड़ोसियो जोरे भेंट घाट भऽ गेलै जाइ छी आब घरमे भीतर कथी सब देख लेब बाजार जायके है ई पानि पड़ै छै एगो छत्तो छलैया सेहो कतऽ जाके छोड़ि देलकै कतऽ हेरा देलकै थाहे पता नहि हठोड़ी बटना ही घूरैत रहै आ पटिया रे हाँ बाप हेरा तऽ जल्दी आय एम्हर आ ना कथी भेल तोरा घर में पानि पड़ै छलै तऽ घोघी ओढ़ि के अयलै आय बाहर में पड़ी नहीं ओहि लागी घर में से घोंघी ओढ़ि के लिया कथ के भनसा करते नहीं तो वही दुआरे पत्ता आना गेलिया कतऽ से बाड़ी में से अरे आय तऽ ई शर्ट पैंट लगा के घोघी ओढ़ि के कहाँ चलले है बाजार जेबै बाजार हम जाइ छी तऽ तो कथी करे जेबै हमहूँ देखै छी ने झोरा तोरा लेने छै से हमहूँ जेबै बाजार नहीं तो नहीं जो बाजार हम ई अपने देखी ना। घोघी है ना तो ई नहीं लाना भीज जेबा तू ए, भीज जेबा तऽ माथा बाँचि गेलै तऽ भऽ गेलै ने ई बुढ़वा काहे के तो चला बाजार हाँ कैला अहाँ सब झगड़ा करै छी कथी भेलै ढोआ लाउ तऽ बाजार जाइ छी गे दैया मूस केलक जतरा बिलै भेल आग एना कैला छमकै छियै हम जेबै बाजार केकरो जनै नहि होतै हम आए अपना दुनू कोई जाए बाजार हाँ। बुढ़वा तू जा भनसा करेगा घर में है एके चमड़ा मारबू कि ना मुँहे फोड़ि देबू हम हम जाबू भनसा बनाबै ला हाँ। तोहर मतार कथी करतौ ए, अहाँ जते तल तल कर छियै बाजार जाय ला छमकै छै मौगी जकाँ अहीं के होत हमर साड़ी किनल आ सादा ब्लाउज सब किनल ई ढंग हेबे नहि है आ जाहे बाजार कर चुपचाप घोघी राखू आ घर में बैसू खाना बना के अपने जेबै हम बाजार ए तऽ चलू ने अहाँ अपने पसंद कीनब, लेकिन बाजार हमहूँ जायब। अहाँके जाय के जरूरत नहीं पड़ते, अहूँ जे चलि जेबै तऽ माल जाल के के देखते? भूखा प्यास मरि जेतै माल जाल। अहाँ अंगना में रहू, हम दुनू माय बेटा जाइ छी। हम माल जाल के देखू? हाँ। अहाँ सब बाजार जायब? हाँ। चला पर आइ दिन हम उठि गेलै, मिर्गी उठि गेलै रे। आइ दिन चप्पल हम सुना बाजार एकरा। कहियो तोरा बोखारो लागल रहतौ, बीमारियो रहबे तऽ हम बाजार जेबे नहीं हाँ, करबो। नहीं जाओ। अपन जइहे आ लइहे। मिर्गी उठलै रे। जा। चप्पल सुना ने कोइ फुटा के कतौ जाइत में खटर खटर करैत रहे। जाय जाय बुढ़बा के, अपना दुनू कोई चल जाए बाजार। आ होते राखै झोरा सब राख, आ हम नाश्ता बनबै छै तब हाँ। खाइ के जाय। होते ले। हेलो, शादी रिश्ता टूटि गेलै केना के हौ? ए, ग्रह लागल है ताहि दुआरे रिश्ता टूटि गेलै। ओ तऽ से बात छलै तऽ हमरा पहिनहिते कहितऽ, हम कते मूर्तिके भंडारा रहती खिया के ग्रह अपन कटा लेने। तऽ हेतै हेतै, अभी तो दान पुण्य हेतै, हम करबै, सन्यासी सबके भेटतै ओहो नहि तऽ हम दान पुण्य कऽ देबै। तू टेंशन नहि लऽ, खाली टेंशन दूर भऽ जेतै एहिसँ नहि। अच्छा ल तऽ होते होते ल, राखै छियै। तोरी वाला टेंशने होइ। सब दो के बाद जेकरा पर विश्वास करै छी से विश्वास तोड़ि दै। नहि घर परिवार रहलै, नहि केओ। एकटा बाबा छलै, ओकरो विश्वास केली, ओहो खूनी हथियारा निकलि गेलै। ई दुनिया विश्वास करे लायक नहीं। आब तऽ हमरा दुनिया में जिए के नहीं मन करी। कथी करू नहीं करू, कुछ समझ में नहीं आबी। जाई सन्यासी केला कानते जाहे, हमर ग्रह दशा काटऽ वाला मिल गेलै। यौ दीदी, यौ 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 दीदी, सुनू ने, प्रणाम करै छी। जा अहाँ केला कनै छी, कथी भेल ग? कथी कहू हम अपन दुख के कहानी। चुप, अजी पैसा लिया, ई पैसा लिया, कुछो खा पी लेब। हम नहीं लेबै पैसा उसा। जा आ, पैसा लऽ ले ने, अहाँ जे हमर ढोआ लऽ ले तऽ हमर ग्रह। कहली नहीं, हमरा पैसा के जरूरत नहीं है, तऽ कला दै छी अहाँ? कथी चाही अहाँके, केला कनै छियै तऽ? हमरा दुख पड़ल है तऽ कानू, नहीं तऽ कथी हंसू? है, अहाँ से बेसी दुख हमरा पड़ल है, बुझलियै? अहाँ जे ढोआ लेबै तऽ हमर ग्रह कटि जेतै, बियाह शादी भऽ जायत, ताहि दुआरे लऽ लिअ। हमरा अपने ऊपर ग्रह लागल तऽ हम अहाँके ग्रह कतऽ से काटब? आँय, सन्यासियो सबके ग्रह लगे है? कथी कहू अहाँके, हम एते बड़का अभागिन छियै, हमरा ऊपर एते बड़का ग्रह लागल है से कहियो नहीं हटि सकी। कथी भेल से एहन बात सब अहाँ बोलै छी कि हमरा दुनिया में कोई नहीं है, संसार में नहीं कोई है, कैला? कथी कहू, पहिले तऽ हमर घर परिवार केओ नहीं रहलै तऽ हम सन्यासी बनि गेली। जे बाबा पर हम एते भरोसा केली उहे बाबा हमरा साथे विश्वासघात केलकै, एक नंबर के खूनी हत्यारा निकललै। तऽ कहू तऽ आब दुनिया में हम ककरा पर भरोसा करियै? क्यों नहीं भरोसा लायक। अहाँके घर परिवार में कोई नहीं है से ओना भटकै छी अहाँ? कोई नहीं है, एकटा सास ससुर छलै, वो हमरा बड़ दुख दै छलै, दशा करै छलै, घर से भगा देलकै। यौ, अहाँके बाबा धोखाबाज निकलल, बुझलियै? ई पूरा दुनिया संसार धोखाबाज नहीं है कि, ताहि दुआरे अपने आपके सम्हालू आ जिंदगी जियके कोशिश करू, एना कानू खीजू नहीं। हम एहन जिंदगी जी के कथी होते से कहू तऽ अहाँ। आब हमरा एहि दुनिया में जिए के नहीं मन करी, बड़ दुख कटली हम। आब हमरा उते नहीं सहती ई दुख, हमरा छोड़, हमरा जाय दू मोर। एहिमे एते समझाबै छै, नहि समझऽ वाला है तऽ हम कथी करै जाउ, अपन जे मन होतै से कर। छौड़ा एते दिन भऽ गेलै, एको बेर भेटो घाट नहि। असगरवा, असगरवा रौ। के छियै? की बात? नहि। कोनो काम? नहि, एहि घर में नया आदमी देख रहल छियै। हाँ, ई घर हमरे है। अहाँके घर छी? हाँ हाँ, हमरे घर है। आ कहली असगरुआ सब कतऽ गेलै? असगरुआ के बात छोड़ू, आब एहि घर के मालिकाइन हम छियै। नहि नहि, कोनो बात, असगरुआ रहै ने तऽ पाइ लेन देन छलै तऽ पाइ दऽ देलकै, आओर कनि मनि बाकी रहै। हमरा तऽ कहले छली सबके पाइ चुकता फरकट्टी कऽ के जा रहल छी। नहि कोनो बात, पाइ रहलो छलै ने तऽ अहाँ सन सुन्दर से हम कोना पाइ लेबै? छोड़ि दियौ, रह दियौ। ई केना होतै? पैसा है तऽ अहाँके पैसा तऽ लिए पड़तै ने। नहीं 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 नहीं, बाप रे, अहाँ से हम पाइ लेबै तऽ हमरा पाप नहीं लगतै। हे, हमर गरिया ऊँचे, हम अहाँके पड़ोसिया छी, बुझलियै? ए। कोनो भी किस्म के तकलीफ होतै ने आ कोनो जरूरी तऽ हमरा कहब अपने मन के। है, अहाँके कथी लागी कहब? अहाँ तऽ पिता गेलियै। पड़ोसिया जानि के कहलिया। नहि कोनो बात, सबके छोड़ि के अहीं के कहब, अहाँ नीक आदमी बुझाइ छी हमरा। ठीके है तऽ हमरा कहब तऽ लू जाइ छी। जाउ। जाउ। जाउ ना। जाइ छी। आ गाड़ी तक के जाउ ना। आगो बाबू। कहै छी ताक के चलेला तऽ बुढ़बा के मोतिया बिन धर लेले। नहीं कोनो बात, जाइ छी। आ गाड़ी तक के जाउ निमन से। ए अच्छा होतै। आ गाड़ी तक के जाउ ना निमन से, ना तऽ कहे बोलू फल्ला के घर गेल छलियै गिरा देलक। बेटा रे। आय। देखी ना एहि रोड तक तऽ एबे केलही। हाँ। आ पासे में कुटी है, कनिका चल ना कनिया से भेंट घाट कऽ लेबै। गे माय साँझ पड़ी है, अभी तू एहन में कतऽ जेबे बुआ, चल ना वैसे बढ़िया घरे। रे बेटा हमर मन बड घबराए है, आ कुटी में जे बाबा रहे ना से पकड़ा गेलै, एहि दुआरे कहै छौ कनिया से कनिका भेंट घाट कऽ लेबै तऽ मन हल्का भऽ जेतै। गे माय अभी घरे चल, आ नहीं जेबी नहीं तो फेन बाबुओ पीते तो, आ दोसर दिन होतो तो भेंट कऽ लिए। फेर छुट्टी मिलैत रहै छै, काम से तऽ फुर्सते नहि छै, आइ रास्ता दऽ कऽ जाइ छी तऽ भेंट कऽ लेबै तऽ कथी होतै।